सब गोटे के नमस्कार। अपने सबके हम सबसे पहले बहुत बहुत शुभकामना दिल चाहे छी महाशिवरात्रि के, जे अपना सबके बहुत ठाम में मतलब एकटा धूमधाम के साथ इंडिया नेपाल हरेक ठाम में एकटा धूमधाम के साथ मना रहल छे। त अपने सबके सब गोटे के संपूर्ण मित्रगण साथी सब में और जते देख रहल छे अभी और सबके बहुत बहुत दिल से शुभकामना दिले चाहे छी और नमस्कार करे चाहे छी। हैप्पी गुड मॉर्निंग रिएक्शन राम कुमार मंडल के तरफ से और सकारात्मक सोच लेके अगाडि बढ़ू और एकटा संघर्षी एकटा एहन चीज छे, हरेक चीज में संघर्ष करऽ पड़ै छै। त अपने सब एकटा सक्सेसफुल व्यक्ति बनल चाहे छै त अपने सब एकटा अपना में एकटा जिम्मेवार रह पड़ले और एकटा जिम्मेवार के साथ में नया सोच लेके अगाडि बढ़ऽ पड़ले। त एहिके लागि में अपने सबके कुछ एकटा बचल टाइम के उपयोग करके रिएक्शन क्षेत्र में अपने सब एकटा सक्सेसफुल बनू और हरेक चीज में संघर्ष है, संघर्ष करैत कला बहुत परेशानी पड़े है मगर एकटा सफलता अपने के जरूर भेटत। सब गोटे के नमस्कार, happy good morning reaction Ram Kumar Mandal की तरफ से। और अपने सबके महान पर्व सोम मानल जाइ छै, बहुत ठाम में एकदम धूमधाम के साथ महाशिवरात्रि मना रहल छै, तो ओकर शुभकामना बहुत बहुत दिल चाहे छी। सब गोटे का दिल से नमस्कार।